नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में आई अपने सब चवर्ग के अंतर्गत ज आ झ के संयुक्ताक्षर देखब। तो सर्वप्रथम ज अपने सब मिथिलाक्षर में एना क एना बनेलहुँ, झ तहिना देखियौ झ एना के ई बनबै छलियै, एना के जोड़ैत ऊपर में डेढ़ दऽ दै छलियै, तऽ ई ज आ झ भेल। तऽ देखियौ संयुक्ताक्षर में सर्वप्रथम ज आ ज के संयुक्ताक्षर, ज आ ज के संयुक्ताक्षर, एहि के लेल सर्वप्रथम ई आकृति बनेलहुँ, ई एतबी तक अनू, ठीक, ऊपर में डेढ़ दऽ देलियै। इएह में एकटा दोसर ई ज के आकृति बनाउ आ एना कऽ दियौ, ई ज और ज के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ ई एकटा एहि तरह के आकृति बनेलहुँ, ज के एतबी पार्ट, आ इएह में एकटा और ज एना के जोड़ि दियौ, एना कऽ दियौ, ज आ ज के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना ज आ झ के संयुक्ताक्षर देखियौ, ज आ झ के संयुक्ताक्षर देखियौ, ज बना लिअ पहिने, ई एना के ज बना लेलहुँ। इएह में झ बनबै के लेल ई एना के एगो आकृति एहिमे एहिसँ टच कऽ कऽ आ दोसर एकरा टच करैत एना के जोड़ि दियौ, ई ज आ झ के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ एना के ई ज के आकृति बनेलहुँ, ठीक, एगो के एहिसँ जोड़ैत एना कऽ दियौ आ दोसर के एहि कोड़ीसँ जोड़ैत एना के मिला दियौ, तऽ ज आ झ के ई संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना ज आ र के संयुक्ताक्षर देखियौ, ज आ र के संयुक्ताक्षर बहुत आसान छै, ई ज बनेलहुँ, डेढ़ देलियै ऊपर में, इएह में एना के ई र लगा देलियै, तऽ ज आ र के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ ई एना कऽ ज बनेलहुँ आ इएह में छै से एना कऽ ई र के मात्रा लगा लगा देलियै र, तऽ ई ज आ र के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना ज आ य के संयुक्ताक्षर देखियौ, ज आ य के ई ज बनाउ आ इएह में ई डेढ़ जे देलियै एकरा एना के पाछा आने तऽ ई वाला आकार एहिमे जोड़ि दियौ, ज आ य के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ ई एना के जे आकार बनेलियै, ज बनेलियै, एहिमे ई वाला आकृति जे छै से एना के ई जोड़ि दियौ, तऽ ज आ य के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तहिना ज आ व के संयुक्ताक्षर देखियौ, ई ज आ व के संयुक्ताक्षर, ई एना के ज बनाउ, ई आकृति जे अनबै, ई जे नीचा आनै छलियै तकरा एना के बना कऽ एहिमे एगो त्रिभुज जकाँ ई जोड़ि दियौ, नीचा मे बिंदी दऽ दियौ, ज आ व के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ ई आकृति बनेलहुँ आ इएह में ई त्रिभुज जकाँ जोड़ि दियौ, नीचा में बिंदी दऽ दियौ, तऽ ज आ व के ऊपर में डेट, ज आ व के संयुक्ताक्षर भऽ गेल। एहि पर आधारित किछु शब्द सब देखियौ, जेनाकि अहाँ देखैत हेबै लिखल छै तऽ सज्जन, स आ ज, ज संयुक्त छै आ न, अहाँ सबके बुझायत ई स केना बनेबै छियै, एना कऽ ई स बनेलहुँ, ई भऽ गेल स आ ज, ज संयुक्ताक्षर छै तऽ ज, ज संयुक्ताक्षर छै तऽ ई ज के ई पार्ट बनेलहुँ, नीचा देलियै एतबी तक, एहिमे फेर एकटा एना कऽ ज वाला आकृति जोड़लहुँ आ ई एना कऽ देलियै, ई स ज ज संयुक्त भऽ गेल आ ई न भऽ गेल, डेढ़ दऽ दियौ ऊपर में, ई भऽ गेल सज्जन। तहिना उज्झट एगो शब्द छै, एहिमे देखियौ उ ज आ झ संयुक्ताक्षर छै आ झ ज ज संयुक्ताक्षर छै, ज झ अहाँके बतायल गेल। उ केना बनै छै अपने सब, एना के ई उ बनेलहुँ, ज आ झ के संयुक्ताक्षर छै तऽ ई ज पूरा बनाउ अहाँ, ठीक छै। आब झ लगेबाक छै तऽ एगो एना के डेट देलियै, ई एहिसँ टच कऽ कऽ दोसर के एकरा एहिसँ टच करैत एना के मिला देलियै, ज आ झ के संयुक्ताक्षर हो गेला। टच, ट केना लिखै छै अपने सब, ई एना कऽ अनैत आ एना कऽ दै छलियै आ एहिमे एना के रेट दऽ दै छलियै, ई भऽ गेल उज्जट। तहिना एगो शब्द देखियौ वज्र, व आ ज में र के संयुक्ताक्षर, ई बतायल गेल अहाँके ज र के संयुक्ताक्षर। तऽ देखियौ व केना बनबै छियै अपने सब, ई एना के बिंदी देलियै नीचा में, व हो गेलै आ ज आ र के संयुक्ताक्षर में तऽ ई एना के ज बनेलहुँ आ इएह में एना के र लगा देलियै, ई भऽ गेलै वज्र। ठीक तहिना एगो शब्द देखियौ पूज्य, दीर्घ उकारक मात्रा छै प में, तऽ देखियौ प पहिने बना लिअ, ई प बनि गेल अहाँके, ठीक। दीर्घ उकार के मात्रा छै तऽ एहिमे दीर्घ उकार के मात्रा लगा देलियै आ ज य के संयुक्ताक्षर बतेलहुँ हँ एखने अहाँके हम, ई अहाँके ज बनेलहुँ ठीक छै। इएहमे य केना जोड़बै? तऽ एकरे कनि आगाँ लऽ जाउ आ पाछाँ आनी तऽ एना कऽ एहिमे टच कऽ दियौ, तऽ ज य के संयुक्ताक्षर भऽ गेल, तऽ भऽ गेल पूज्य। तहिना एगो शब्द देखियौ, ज्वर। ज व के संयुक्ताक्षर अहाँके बतायल गेलै आ र, ज्वर। ज व के संयुक्ताक्षर केना बनबै छियै? एना कऽ आनलहुँ आ एकर एना के त्रिभुज जकाँ जोड़ि देलियै, ज आ व के संयुक्ताक्षर, और ई भऽ गेल अहाँके र, ई भऽ गेल ज्वर। तऽ आइ अपने सब चवर्ग में ज आ झ के संयुक्ताक्षर देखलहुँ, संग किछु शब्द सेहो के अभ्यास केलहुँ। मोन लगा के अभ्यास करू। जय मिथिला।